केहन तरकारी लगैया? बड़ा स्वादिष्ट लेकिन बनल है तरकारी। कहली देखै छियै सबके से जाइ छै परदेश कमाइ लए, आँय अपना कते दिक्कत रहैया घरमे पैसा कौड़ी के। एको बेर सोचै छियै जे केना घर परिवार चलत। जखने खाय ला बैसै छै तोर कहानी शुरू भऽ जाइ छौ। आँय हम नहि तऽ की करब? आँय राति के तऽ बिछौना पर सुतै छियै तऽ कुम्भकर्ण जग के नींद लैत रहै छी, फफियाइत रहै छी, सुनबे नहि करै छी। आँय भरि दिन अहाँके गाँवे गाँव घुमै से टोले टोले चौक चौराहा घुमै से फुर्सैते नहि होइया, तखनो नहि कहौं। तऽ कथी करियौ? कमाइ जे करै ला? नहि, पानी जे खा पी लिअ, ले। टंडेली देले जाउ। जाउ ने तऽ की? बाप रे खेबै ने तऽ बाप, की अरे बैठो? खो चुपचाप खो। ई देखै छी केना करत रहो, फेक लेब खाना के। जो खो। खो, हेलो नीक। हाँ, फेक दी। नीक भेलौ ना? ओकरा पेट में कछली कारण कऽ देबै। खाय ला बैठै छै तऽ सबटा हाथ मारि घाई जखनी जखनी जहिया जे खाय ला बैठबो तखनी खाली उल्टा सीधा बात बजैत तऽ कमाय ले घोना छी। किया कमेबै? नहि कमेबै। फुटल छौ। किया कमेबो? किया नहि कमेबही? कमेबही नहि तऽ कमाइ ओहिना छियै। बहु बेटी रहतौ तोरा। बाप दादा आइ तक हमर कमेबे नहि केलक, हम बेसी कमाइ ले। अरज कऽ दऽ गेलौ जे तोरे बेच लग। बेच कऽ चक्का हाँ, मे। बेच बेच के खेबै जब तक जिंदा रहब तब तक। नटुआइनी नहि बन हमरा अंगना मे। खबरदार खबरदार, हम मुँह लगल है हमरा बाजू। खबरदार। हमरा कहाँ रखने छियै बेटा के? बेटा। दुख हमरा होइ छै कहाँ कहै? आँय? कथी दुख होय तोरा? कथी के अहाँके तऽ कमी? जिंदगी कटि गेल, हमर पूरा जिंदगी एखन पड़ल यऽ, दूगो बाल बच्चा हैत। तऽ खाइते कला तू आँय? कह कथी लगबही? केना जीतै? कथी तो खेबो कथी नहि के दिक्कत केलकै? होय तोरा? कथी के दिक्कत नहि होइ छै। सब हर तोरा चीज ला शौक से हंता जारि कऽ रहै छी घरमे। हमरा नहि मोन होइया नीक साड़ी कपड़ा पहिनै के, हमरा नहि मोन होइया एकरे गहना टा जेवर लै के। शौक छै, एकरे टा बड़ शौक वाली। नहि। बेदरा के खाइयो टा देलकै आ भोज हँ, टा नहि देलकै। खैतै। जे खाय ला बैठै छै ओ तऽ एगो रोटी दऽ दै छलै, आब तऽ पेट मे कछली कारण कऽ हाँ देलकै। तऽ खैहा तू, खैहा अपने खैबो। ढील भरि अरे के खैहा। पेट में कुछ भी हेतै, हमरा हाँ। बेटा के कुछ भी हेतै गे। सबटा बुढ़िया तू चबासी एकरा देने छी। शाबाशी दे, तोरा नमरा के छोड़ दे। भीख मंगा घर के बेटी के उठा के लऽ लिहे ना, गाल बजाबे ओकर हाँ। घर में आबि कऽ। भीख मांगा बेटी, भीख मांगा बेटी चोते टिकल छियो। हाँ। नहीं तो दो चिकन की मौगी तोरा ने तो मुंह में करखा ए। से के चलि है गेल। चुप, तू बड़ मुंह तोर सनकल छौ। हां बजबा ने त की? हां अहाँ के दिन चल, गुजर खैयो गेल, बुझी में हमरा हमरा के सुख चैन के दाना नहीं खाइ दियो, हर हमेशा घर खाली में नौटंकी खैया, करत रहो। सुख चैन हम आज कथी खाबो? खाना हमर गड़गड़ कऽ देलकै तऽ कथी हम हां खाबो? जो हैं? जो छिछियाई है। हाँ, छिछिया में रखने की? हां तो नानी दादी सब परस के हाँ। देतो खाइ ले। नानी और दादी का नाम नहीं ले। नहीं लाबे। हर हमेशा के नहीं तो बदमाश नहीं तो तऽ खाइते कला कह लगै छी। फुटल रहै छन, कमाई के नाम कहै छै तऽ भूत हम नहीं मिल गेल। कमेबै, हमरा नहीं शौक है कमाबे के। तोही कमा के खिबै हम छी। खिड़की बड़ा उठबै छी तऽ तोरे तोरा लठबा देह हमर फक फक करे है, कमजोरी से हमर देह कांपी करे है। तोरा एते फकफकी वाला बीमारी धरे छौ जे घरे बारी लोक के सेनाई तऽ होथरा रे फिरै छी। हैं? कहै छौ चारि तोरा तारीख दूध के के उठौना खाइ छी। हमरा धरा दे तऽ हाँ। दूध के उठौना नहीं धरा हाँ, दे। धरा दियौ, दूध के उठौना धरा तब की? दियौ, अथी के बोतल आनि दियौ। हॉर्लिक्स ताकत से। आनि दे। हाँ मुँहे में घा अरे एकरा से तू नहीं मुँहे लगे में घा नटिंग कर। बदमाश से नहीं मुंह संभाल के बदल कर कथी कह देली। मुँह सम्हारि? देखबी तू? तू कथी देखबी करबी? तू? तू कथी करबी? हैं? सीधा थुतरा थुइर देबो जे कह तोरा देलियौ लगतै हम। हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह। देखी देखी आइ देखी। हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह। तो मारबी। हाँ। कथी बुझै छी? चल। देखै छी मारबो सीधा कपर मंडल फाड़ि देबो, फाड़ि देबो कपर मंडल हम सीधे। छोड़ी कि नहीं छोड़ी? तू हमरा बेटा के मारबी, हमरा नौटंकी, सामने तोरा नौटंकी। मारबे ने तऽ की? हमरा ई बात सामने ना मरि मारबी, गेली। हमरा बेटा के तोरा हमरा रे। जे मन में तऽ से हम हाथ करबै। देबो। जे मन में तऽ तोरा से मन में करबै। जे आइ तो से तू करबी ना तऽ तोरा सीधा हम कह देबो। तोरा केहन केहन पर- मर्दावा के मौगी तोरा सीधा पर करै नहीं छै। करे छै हमर बेटा। हाँ। हमरा तोरा पर करे दौलत छै ना? पर करे छै, हमरा करे छै ना? दौलत पर करे छै ना दौलत पर? हाँ। नमरा के रख। कमेल हमरा, नमरा कमेल के हमरा। रख। ए। हाँ, देखा दै छै केना नहिरा सीधा से होइ तू छै। संपत्ति उठा के नहीं लाबने रही। जा बेदरा खाय लए बैठैया कि सत्ता माय के बिपता खेबो केलकै फेंक देलकै। खटर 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 कर कोन नटीन खटीन घर के आयल, हमरा कोन खानदान घर के आयल, बड़का टेंशन भए जाइए घर में। तोरा बाप से भेंट करा देबो घर में। अब आइ काल्हि ककरो बियाह शादी में पड़नाइ जे छै ने बेवकूफी के काम छै। बियाह करा दियौ, नीक भेलै तखन तऽ वाह वाह, आ नहि भेलै तऽ उपराग सुनू। ए कहू तऽ जा बड़बड़ा के अपने अपने कथी ले जाइ छथिन? एम्हर चलि आउ, की एम्हर भेलन से? चलि आउ। की हाल चाल छौ? ठीक छै बाबूजी। कतऽ जाइ छौ? कहलियनि कि बाबूजी जाइ छै कनि गेहूं के खेती देखे, माल बकरी सब जे छै ने से चरा दै छै काते काते, आरी काते काते जे छै ने एगो शीश नहि रहै देने छै बैल, ताहि दुआरे। हाँ हाँ ठीके कहै छक। अरे माल जाल वाला के किछो फुरै छै? लोक उपजबै छै अपना लेल, देखलक एम्हर ओम्हर नहि छै, बस चरा लेलक। ओएह ने कते पटौनी खाद लगै छै, आ ओ सब कुछ समझबे नहि करै छै। अच्छा अच्छा। कहलियनि कि की? जे मंगला बुआ के जे बियाह करा देलखिन, एहन छलखिन तऽ कैला करा देलखिन, नहि देखलखिन छल से? है की भेलैया मंगला के? की भेलैया? की भेलै से वाला बात नहि छै। ओ कनिया के घर में आनि कऽ हमेशा लड़ाई झगड़ा करैत रहै छै, मारैत पीटैत रहै छै, ई नीक बात भेलै? आँ? हमरा एकटा चीज बताबऽ, अते दिन बियाह के भऽ गेलै हैं तो ओहि कनिया के खर्चा के मंगले चलबै छै ना आ कि दोसर चलबै छै? लाजे पाछे घर में रखने छै त चलेबे करतै खिएबे करतै, ई कहे वाला बात छै ना, हम मानै छियै, लेकिन ओते दुख नहीं दै के चाही। कमाई खटाइ नै छै जेने साहब से तेने से मौगी अपना हाथ से खिबैत रहै छै आ तकरा गारि बक दैत रहै हैं। ठीक है त कहै छियन, कोनो खराब कहै छियै? देखो खराब लगै छन कहै छियन त कनी घर द्वार देख के कनी लड़को के देख के बियाह शादी करेथिन, बुझलखिन कि नै? आही रे बा, कहल के जे ए कथी कमी छै ओकरा? कोनो कोनो जनानी के मोन के बदमाशी होइ छै, बुझलक ना? त मंगला के कन्या सिर्फ बदमाशी कर रहल छै। अपना मन से कोई बदमाशी करता हम अरे जान है जाना है ओ शिकायत नहीं कर छै, तू अइला शिकायत करे। अपना मन से बदमाशी क के हम अपना मर्जी से पिचा जेबै, अपना मन से पिचा जेबै। पिचा छै त पिचा छोरा नहीं पिचा जाइ छै, अपना अथी करे छथिन क जाना ओनते घुम फिर के बियाह शादी करे ना। औरत केतबो लेडीज के कह के द देते तो ये कहते कि हमरा देबे नहीं करे, नहिले से आवे यहीं से आवे कन कहे कि दिन से हा पर मनसुखा काकी। हां कत जाइ छी? ना जाइ छी लेकिन चौक चौराहा पर बैठेला की की कहबो, हमरा मंगला के कनिया जे भेलो ह की कहबो, बेकार के कनिया भए गेल छौ। जो हमरा दुनू गोरे के अरजलहा जमीन जथा छलै घर दुआर सेहो कहै छै बेच के ओ कनिया जे हमरा फैशन में लगा दे। कह त काल्हि बाल बच्चा की खेतै? बात तो तू सही कहै छी, मगर आगे खाइयो ला बैठे छै हमर बेटा, हर हर खट खट झग्गर उठा के फेंक दै छै दाना। एक बात कहियो काकी, हमर बेटा एहने रहे से एहने भए गेलै। एक बात कहियो, तोहर पुतवा छौ ना खौआ पकौआ घर के छौ, खौआ पकौआ मुंह दिखौआ घर, खौआ बजौआ घर के एले, उजारन घर के कलरवा घर। एकदम सही। अरे मंगला कते करे ओते जे मेकअप छेकअप करे कहां से लबे है कि ओकरा बाप भा दै छै कि वह मंगला पूर्ति करे है ओकरा उजार दलके हमरा। यह बात पूरा गांव में गुदगुद हो रहले हन कि मंगला दुनू प्राणी मेल मिलाप नहीं चल रहले, झगड़ा झाटी हो रहले हन, मंगला कमाबे नहीं। अरे कमाबे नहीं तो घर केना चले है? उ कहै छै सबटा बेच के हमरा मेकअप में लगा दे ना, हम घुमै ला जाब गाड़ी ना। एकदम सही, एकदम सही तू सोचने छै। मौकी के चानी पर नहीं बैठे दी है ना, चानी बैठे दो तो तोरा घानी फुकमे के खेत हो, बुझली कि नहीं? जो हम अर्जन छै सोही हमरा बेच के चाट लेते। एकदम सही। चट्टानमी कलरवा घर के एले, बापा घर में देखना नहीं रहे, हमरा घर में देखै छै मन कहै छै कखनी हमरा दिय। ई चाहे छै हमरा 5000 के 10000 के मेकअप रोज चाहिए, मार्केट घूमबे उ कभी नहीं हुआ देबे मन। नहीं नहीं, अरे आमदनी अठनिया खर्चा रुपया कत से भ जेतै? बाप त किनुआ चाउर खाइ छला, हाटक चाउर आ बाटक पानि, आ हम त छलियै पूंजी वाला। ते बात ई है ना, एकरा सबके घर है बाजार में, नैहरा में, नैहरा में घर है के नैहरा के चस्कल बस्कल है के ने जी है लबल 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 करत किनुआ दाना। हां किनुआ हम त खेत के उपजाबै छलियै, किसान छियै ना हम, गिरहत छियै। एकदम एनाहिते सास बन के शासन केने रहो तब लाइन पे एतो, नहीं त बेटा के चांदी पर बैठ के ना घानी भुजतो आ तोरो। हमरा बेटा के एको बेर लोग नहीं कहै छै कोन घर खबार के चलि एलै हमरा घर। काम धंधा नहीं भेटे है त आइ काल त भेटबे न करते गे। हां आइ नहीं भेटले काल भेटते, काल नहीं भेटते परसों भेटते, पर काम सा भेटबे न। अरे बेटा दिल से मंदा चलल, हमरो काम धंधा नहीं भेटे है त हम आज चौक पर बैठल रहै छी। कमी छै हमरा बेटा के त अपने में ने करे छुट्टी होइ छै। हां हैं उ कमे कमे लाय हमरा मेकअप में कर दे। खैर छोड़ न, एकदम बेटा के अति पुतौआ के दुनू के टाइट केने रही है, बुझला कि नहीं? उ लगा बेटा सबके देखै छै ना, हे आनि के दला, मोती आनि के दला, लिपस्टिक आनि के दला, पाउडर आनि के दला, फेरा लवली आनि के दला, उ से चाहे उ हमरा घर में कभी नहीं। एकदम से ठीक है काके, हम चले छी। ए आपको तो जरूरत हो तो ना त कही आप, है ना? हां मदद करबो हम। ठीक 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 है काकी, बुझक त आइ गे केहन घर में हमरा तू बियाह करा देली? आय कथी देखली? अच्छा बुढ़बा मुनसा हमर ससुर जे छलो से त कहै छलै हमर बेटा इंजीनियर के तैयारी करै छै, ई करै छै, ऊ करै छै, बाहर में पढ़ै लिखै छै, बाहर में कमाइ छै, 12 रंग के फरमाइशी झोकल करे। आय आ जाहि दिन से बियाह भ गेलै हन ताहि दिन से घर में जे घर घुसना घुसल छै से घुसले छै, कहियो बाहर जाय के नाम नहीं लै छै। हाँ किया नहीं, किया नहीं तू कहबी? आय बाबू 2 दिन घर में रह जाइ छौ, आबै छौ त बढ़ाइन ना खरा सब झाँटा लागै छै। आ हमरा कहै छी नहीं कमेलकै त की हेतै? कहि देलियौ होना बुढ़िया। हाँ नहीं केना कमेतै, नहीं कमेतै त हम नहीं रहबै ओकरा पर। हाँ हम कह लेबै दोसर। रख बौआ, ई की अखन सुनै छलियै ह बैसू ने आ तोरा संबंध में जे हम एते सुनै छियै बैसू ने बैसू ने मौसा की सुनै छियै कहू आ कथी हम करै छी यानी शादी बियाह लोग एही लए करबै छै हैं उपरागे सुनै लए कह तऽ हमरा बियाह नहि भेल चलऽ ह अरे तोरा बाबू संगे हमरा आइ के नहि बहुत पुरान जान पहचान हैं मौसा अहाँ ठीक छै बियाह करा देलियै हमरा बियाह अगुआ के काज होइ छै दुनू के मिला देना जुड़बंधन लगा देना तकर बाद लड़का लड़की अपन घर गृहस्थी चलबै छै कि नहि चलबै छै एकदम चलबै छै आइ हमर साउस छथिन चाहे ससुर छथिन चाहे कोई भी हमर सर कुटुम्ब छै हमर माइए बाप छै आब हमर माय बाप हाथ धरा देलकै आ ओ अपन पिंड छोड़ा लेलकै आइ के दिन जे हम जाकऽ 2 महीना 4 महीना ओतऽ रहबै चाहे 5 लाख रुपैआ मंगबै चाहे 5 शेर मंगबै तऽ हमरा लैहर के लोक नीक कहतै चाहे हमर माय बाप हरदम हमरा देतै नहि देतै ना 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 आब जब बियाह भऽ गेलै एते दिन हमर घरवाला बाहर आइ कहने रहियै ने जे बाहर कमाइ छै लड़का कमेबो करै छै नौकरियोके तैयारी करै छै कहने रहियै कि नहि कहने रहियै ठीक छै लेकिन बियाह जाहि दिनसँ भेलै हन ताहि दिनसँ तऽ हम एक पहर लए नहि देखलियनि जे घरसँ बाहर जाइ छै खा लै छै चौक चौराहा गाँवे गाँवे आइ गाँव ओहि गाँव ओहि गाँव नहि होइ छै तऽ एहि टोले ओहि टोले ओहि टोले ओहि चौक ओ चौक करै छै अपन एनामे दिन गुजर जैतै बाप पित्तीके कहै छै हमर सम्पत्ति एते यऽ ई यऽ ओ यऽ ठीक छै बाप पुरखाके अर्जल छै तऽ बापो पुरखा अर्जलकै तब तऽ ई भेलै बाप पुरखा अहाँ लए तऽ सोचि कऽ गेल लेकिन अहाँ अपना बाल बच्चा लए की सोचि रहल छियै 2 गो बाल बच्चा काल्हिके दिन हेतै पढ़ाइ लिखाइ अभीके समयमे कते महगाइ छै अहाँके पता यऽ ने इसकुल भेजबै बेटा बेटीके तऽ नहियो नहियो कऽ तऽ 5,000 के महीना चाही हमरा 2 गो बच्चा रहतै 5,000 10,000 हर महीना खर्चा रहतै पढ़ाइ लिखाइमे हम अखनसँ नहि सोचि कऽ चलबै तऽ हमर साथी दोसर सोचतै साउस आइ छै काल्हि मरि जैतै आजीवन साउस हमर संगे रहतै ओहि घरवला संगे तऽ आजीवन हमरा बितबैके छै बात तऽ तो ठीके कहै छह तऽ फेर झगड़ा कोन बात लऽ कऽ होइ छै झगड़ा आइ बात लऽ कऽ मौसा होइ छै जे हमरा कहै छै कि जे जखनी हम घरमे अबै छियै तऽ तू क्या क्या करै छै राति कऽ सुतैके बेर होइ छै तऽ जखनी एतै हम कहबै सुनू ने सुनू हँ हमरा माथा दुखाइए सुतऽ दिअ पड़ि रहै छै तऽ कहै छियै अपन थाकल मारल कतहु सब छै घुमि फिर कऽ छोड़ि दै छियै राति कऽ आराम करऽ दै छियै भिनसर सुति कऽ उठै छै कहै छियै सुनू ने आइ आबै छै हम घुमि कऽ निकलि जाइ छी खाय लए बैठै छै तखन जे कोनो नीक बेजाय समझाबऽ लगै छियै कहऽ लगै छियै कि थरिया के उठा कऽ लै छै पटकि दै छै ठाम आ हल्ला करऽ लगै छै जे हमरा मौगी खाए नहि दैए रहऽ नहि दैए मारैए अथी करैए लड़ैए झगड़ैए ई करैए ओ करैए अहाँ कहू मौसा केना कऽ हम ओहि घरवला पर रहबै केना कऽ हमर जिंदगी कटतै एक दिनके जिंदगी नहि होइ छै पति पत्नी गाड़ीके दुनू पहिया होइ छै अगर एगो गाड़ी पेंचर एगो चक्का पेंचर भऽ जेतै तऽ एगो कते काल खींचतै आँय बुढ़िया नहि समझबै छै और बुढ़िया हमरा से लड़ऽ लगै छै तऽ हम अपना अधिकार ले अपना जिंदगी ले अपना हक ले अपना सुख दुख ले हम लड़बे टा करबै देख बौआ हमरा 1-2 आदमी कहलक ई बात हँ तऽ हमरा किछु दोसर बात समझमे आबि गेल बुझलक तैँ ओकरा हम बाजियो देलियै हँ एते बात हमरा नहि आब सब दिन थोड़े हम एबऽ कि छौड़ा काज करै छै कि नहि करै छै अरे बूढ़ीके समझाबऽके चाही कतऽ गेलखुन साउस हम बुझै छियै मौसा हमर साउस असगरमे समझाबैत बुझाबैत रहै छै हमरा सोझामे बेटाके पक्षमे रहै छै लेकिन एक दिन जे बाल बच्चाके नमरा देबै आ एक दिन अहाँ कटारियोसँ कटबै तऽ सुनत अहाँके बात नहि सुनत तऽ तोहर पक्ष नहि लै छ बूढ़ी लै छै तऽ बेटा छै तऽ बेटे दिस ने बेसी रहतै एनामे तऽ जिंदगी बर्बाद भऽ मौसा जेतै अहाँ अरे कमेतै नहि है तऽ जिंदगी अरे लोक देख धिया पुता रहै छै तऽ अलग बात छै सियान जखन भऽ जाइ छै ओहोमे शादी बियाह भऽ गेल माल जाल वाली बकरी छकरी वाली सब अपना बकरी पर नहि लागल रहै सौंसे खेसारी मसुरी सब चरा देलक हन आँय पूरा पराग हमरा केने रहै हमरा अथी केने रहै हे मंगल की मतलब तोरा होइ छौ हँ आ कि बड़का कलामी भऽ गेलहुँ हँ एहि गामके सबसँ बड़का धनाठ हमही भऽ गेलहुँ नहि की भेल जे बेच बेच कऽ खाइत रहब बेच बेच कऽ खाइत रहब तोरा कोनो दिक्कत रे दिक्कते दिक्कत छै जखन बियाह नहि भेल छलौ ने तऽ बाप दौड़ दौड़ कऽ जाइ छलौ हँ आ कि कतहु एकटा नीक लड़की देखक आ जखन बियाह करा देलियौ तऽ चलि गेलहुँ इंजीनियरिंग लाइनमे घुसि गेलहुँ। हैं देखा काका जब तक कुमार छले तब तक कमाई छले हमरा पास ओते दिमाग नहीं छले लेकिन अभी हमर दिमाग खुललै हन। अच्छा हां कमा के कथी होते बाप दादा हमर कमेल के नहीं एते जे धन संपत्ति अरजने है जमीन जथा केकरा ले दू गो ना चार गो एगो बेटा छै ओकरे बेच बेच के खेबै ओकरे खोट खोट के खेबै। मौगी जखन बहुते आदमी के सुनने छलिए कि मौगी जखन लतारै छै ना गारि दै छै तखन बुद्धि खुलै छै। हां लेकिन आखने तोरा बुद्धि खुलि गेलो मौगी अला के बाद हैं। एहि के मतलब तू ही सिखाबै छ हमरा कनिया के तू ही सिखाबै छ। सिखाबै छियै रे आगुआ छ कि आगुआ के झड़ तू जते नीक छला ना तते नीक बनि कर कमो। बौआ एकटा बात कहै छियौ बड़का बड़का राजा महाराजा जे छै ना हाँ सेहो जे बैस कऽ खेलकै तऽ ओकरो बिलटि गेलै। तोरा लग कथी छोड़ी बाप दादा के जे अर्जल सम्पत्ति छौ ओकरा बेचनाइ बड्ड खराब बात। सम्पत्ति अरज बाप दादा के सम्पत्ति बेच सम्पत्ति हमर है कि तोहर हमर है कि तोहर ई पहले बताबा आँय तो हम की करबै नहीं करबै हमर मैटर छै। जादे हिरिंग बिरिंग करते तऽ अगुआ तू छौ न ओ छौड़ी के लऽ कऽ ओकरा घर पठा दह। एते आसान बुझता है रे और नहीं त की कथी रे एते आसान बुझता आसान नहीं त की हम नहीं रखबै ओकरा तू रखा हम नहीं रखबै कहि जे ए बात करे नहीं छै तो नहीं एक बेर लड़की अगर गलत कदम उठा लेलको ओकरा हम मारै छियै ओकरा पीटै छियै तोरा कथी करै चल जेबा सीधे। हम खाली कमाई खटा नै छियै हम कमेबे खटेबै नै किया नै कमेबी हम नहीं का हमरा काम करबे मने नहीं लगै है कमाई के मने नहीं करै है। त कहिया तक जमीन बेच बेच के जब तक जमीन रहतै तब तक होतै त घर जे घरारी है सेहो बेच के खा जेबै आ तकरा बाद देखल जेतै। तकरा बाद लोग कुत्ता जका जे छै जस देखतो डेंगे तो कैला डेंगे तो कैला तकर बाद देखल जेतै नहीं होतै त कोनो बिजनेस उद्योग खोल लेबै बेच। हां की करबै त बेटा जन्मै है बुझली ना धिया पुता है तो एकटा के चोर बना दिए एकटा के डकैत बना दिए ही हैं बुझली ना तबीज नहीं है बुढ़वा धिया पुता जन्मतो ना ओकरा मांगतो 2 रुपया नहीं देबी ना ओकर टेंशन तू नहीं ला कंठ पर लाठी दऽ के मारि देतौ ओकर टेंशन तू नहीं ला धिया पुता जन्मेबे ना तो ओकर पता हम करबै मौगी के हम कथी सुधरबै तू सुधर जा हम कहै मौगी गड़बड़ छै तू त ओकरो से हां हां हम गड़बड़ छी मे हरा लेतन बात करे हमरा आबे सिखाबे लागू अच्छा तगुआ बन के नहीं त तोरे हम टकुआ घोंप कतऽ गेलै हमर बेटा ई मांगला खाना टा नहीं घर में खानो नहीं खाना छै कतऽ बौआइ छै भरि के ताकना पुरै छियै हम कतऽ काले जाइ छै कने घूमे फिरे ला घर में बैठल बैठल नहीं नीक लागै हमहूँ मांगला के ताकना पुरै छियै खाय ला घर में खाय नहीं छै मौगी जे छै ओकर बड़ बदमाश बड़ नटीन हमरा बेटा के एको दा चैन नहीं रह दै छै घर में भागले पुरैत रहै छै जोड़ा भूखले प्यासले कतऽ बौआइ छै अपने मने कोइ नटीन बनि जाइ छै एना किया बजै छी तू सब कोइ हमरे बेटा के दोख दै छी। हिनकर बेटा ने गलती या सलती जे सही रहै छै त वहाँ पर कहबे न करै छै जहाँ गलत छै जो अपन काम कर जे काम करै छी से काम कर ई कोनो बात कैला टोक देलखिन हमरा हम दुनिया जाइ छी कतऽ बेटा अपन नीक नहीं छथिन आ दोसरा के कनिया बहुत बदमाश छै बदमाशो में बदमाश छै तू की बुझबी हमरा घर के बात जो अपन काम कर कनिया छै का बनलै ओना न कोइ बन जाइ छै नट्टी न हर जाय ये एहने सब घर उजारन है। माय ये माय लखाना भूख लागल है। हां लखाना भूख लागल छै छिछियल बोल भ गेल और नहीं त की और नहीं त की ओने देलक नहीं खाइ ले कछली कारण पेट में जाय गेल अगदाही लागि गेल अरे उल्टा सीधा नहीं बात त तुतना पकड़ के सीधा तोड़ देबो जे कह देली सारा दुआर तो तोड़ देबो हमरा हाथ न लगैया कथि कर त फाड़ देबो न फाड़ के फाड़ के सीधा दाब दो कर चाप देबो देखबी तू देखबी देख कथि बुझै छी कथि बुझै छी हैं दोसर मर्दाबा लागी जे मौगी मारे से बुझै छी हम दोसर मौगी लागी हमहु दोसर मौगी दोसर मौगी हमर दाबा नहीं लागी जे मौगी से मार खचाइर देबो देखी खचाइर खचाइर देबो देखी खचाइर देखी खचाइर के सीधा कपार फोड़ देबो हम तोरा फाड़ देबो मारिए देबो हम सीधे हरामजादी कही के हमेशा खाइ खबर में गड़गड़ करत रहत बाहर जेबो त अथी करत घर में अथी करत जाय छै ना कारण पेट में तोरे कमाल तोर बाप के कमाल तोर दादा के कमाल अगदाही लागै छौ अंगना में भी अगदाही लागै छौ अंगना में कत जे दोसर जगह कहिए तू घर से छिछिया ले तत जो तू घर से निकल जो हम क लेबे दोसर बियाह। हां कोई गुड्डा गुड्डी के खेल नहीं छिए जे खरीद के बाजार से ल एलही आ खेल लेलही आ फेर बारी में के फेंक देलिया दोसर किन के ल तो ओनाहिते बन के रह ना त बहु छी त कथि मारबी तू हमरा से के मारबी हां मार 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 तू मारबी तू मार तू मारबी मारबी मार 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 तोरा बुझाय कथि बुझाय कथि बुझाय कथि सीधा हम झोटा पकड़ के पट्टा बाहर हम क देबो तोरा तोरा से साइड देबो। बाप रे सारा धुआते कखनो ख्याल दाना हमरा पच नै दे भूख लागल है त खाना नै हमरा खाइ दे अगदाही लागल रह। हां फेर सारा धुआते अमरोड उठा देली अंगना में देखै छी खाना मांग लिया त खाना हमरा मारला दौड़ल चलि आउ किया त मार डंडा उठा के केना दली ओकरा खाना खाय ले किया ना केना दली खाय ले कमाई बेर में घोनाठी धइने बाप के घर रखवा धइने छै तोरे घोनाठी करने छै एक रति हमरा बेटा के देखल नै सकै छै कोनो सावे छै खाली मन बढ़ाइने छौ एकरा तू बढ़ाइने छौ बुझल कि मन बढ़ेल जखन हमरा तन परानी कोनो बात है त बीच में नै घुसियाल कर घुसियाइल घुसियाल पालमानी नै छै हमरा बेटा से एके दिना में सिद्ध भए जेबही तू हां भ जेबै त भ जेबै जे त ई कमाई त जे मारही नै काटिया दै छी कह देब एकरा दुख खटे हम कह दै छी पकड़ के तैना मौगी करै छै तैना ई करै छै राख को धर ओना के काटतो दिना तोरा तब तू ठीक रहबी कट जेबै त कट जेबै लेकिन एकरा भूसा कैस करो ए लाठी लए के कतबो कभी त तोहर बात हम समझे वाला नै छियै हम बैठ के खलियन बैठ के खेबै कमेबै नै त तू एगो बात सुन ले जहिना तोरा इज्जत आइ तक नहीं देलियो हन अइहो सब कुत्तो सब बदतर जिनकी तोरा नहीं हम कह देली त तोरा घर में रह देबो हम हम रहब तोरा घर में रह देबो बाप के दिन नै छै हमरा घर से बाहर बड़ बुझै छी तू कर कर के देखो अरे बैठ ना हम देखो कर के फोन अपने से ले के फोन हां जान तू घर हां देखी खाइ छै देखी देखी देखै छी हां तमाशा देखै छी देखियो ओकर तमाशा देखली ना अना सुन ना एकरा आब कोन उपाय करबै एकरा आब एकरा अपना से धुसबै हम बुझली तब ठीक रहतै नै कथी धुसबी कथी बेटा के समझेबी से ने बुद्धि ज्ञान छौ भगवान देने आ तू एगो औरत छी अपना से के केना रखली से ने छौ बुद्धि ज्ञान आ बेटा के मन बढ़बै छी गे हम बेटा इज्जत घर दार घर के बेटी छै ने तोरा सब हाथ नै लगबै त तोरा सन समझा ले तू खतरनाक रहा के समझा ले आ कहि दे तो कथी कथी समझे कहलियो तो घर में या त तू ही रहबी या हम ही जो ना त निकाल यहां से त कहिया से कछो निकाल यहां से सब के जल के हवा नहीं खियलियो त फेर हमर नाम खेल के न बैठ के त घर से जेबो न कर मेन बात है त भीख मांगा घर के भीख मांगा देखै धन ऊपर कर रहल है धन कहां घर में आइले सब चीज देखै के निकलतौ कतस उहे न कत हे हरी हे हरी हमरा त मन कहैया कि एक दिन में हमरा ठीक कए दे फिर पुतो के हाथ लगा के हमरो हाथ लगा दे त इज्जत नहीं रह झगड़ा रहे कथी ला करबे एक तरफ से त बुझी हमर बहुत ठीके कहि रहल छै आखिर कब तक हम बाप दादा के जमीन बेची बेच के खेबे अर्जल जमीन एकटा त धन अपनो त घटल जाइ छौ न आँय अखनी दू प्राणी छियै फेर हमरा धिया पुता होतै चारि प्राणी होबै कता के 5 कट्ठा उ बिक गेलै फेर ओइ कता के 6 कट्ठा बिक गेलै कहिया तक बेची बेच खेबे ऐसे निक हो कि मैं कि हम जेबो कमाए खटा ले त निक रहतौ बाहर से कमा के एबै तब न जमीन जथा बचल रहतौ कतौ भाँज लगा बुझली मामा के बेटा रहै छौ न ओतऽ कतऽ से अमेरिका में ओकरा फोन करी बुझली कि हमरो कोनो काम लगा दे हमरा जे लगतै 10 लाख घूसो लगतै त देबै तू नौकरी पर चलि जो ठीक एकर घमंड गुमान हम तोड़ि ठीक है पासपोर्ट वीजा बना लै छै अप्लाई कर हां एकरा हम घमंड तू घर से कमबै ले चलि जेबी एकर घमंड हम तोड़ि देबै नहीं तोड़िए त फेर कथी ठीक है हम जेबे कमाए तू ठीक रह न ठीक हम जाइ छी बेटा ठीक रहतै त पुतो के घमंड तोड़े में।